केना स्टार्ट हेतै? तारी ने पीबै तऽ स्टार्ट कोना हेतै? उस्ताद जी, अहाँ पीबू ना, सब कुछ स्टार्ट भऽ जेतै, एकदम सरसरा के सबसे पहले अपन गाड़ी चलतै। पीबू अहाँ। हे, तारी जे हम बहुत कड़क हूँ, कड़क। पीते जेना बुझाया चढ़ि गेल हँ। आह, एकदम पक्कल तारी छै, बुझाइ छै खजूर के है ना। अच्छा उस्ताद जी, एना करे के है कि खजूर के रहे या तार के रहे? तार के है। हाँ। अब अभी तो हमरा कुछो नहीं पता चले कि खजूर के कि तार के है। चलो खाली चलो उस्ताद। पिए से मतलब रख। एकदम। बुझल ही कि नहीं? उफ, एहिमे जे रहते कुछो के चिखना तब तो मजा आ जैते है ना उस्ताद जी? आगे बुझली? एक एक मिनट, अरे ये किसका फोन है भाई? उस्ताद जी, आँय? ई तो फोन मालिकवा के अबै छौ। मालिक के? हाँ, की कहियो सार के, कुछ बोल। अरे वो यही कहता होगा कि ट्रांसपोर्ट से माल लाना है। हाँ। ट्रांसपोर्ट से माल लाना तो है। फोन उठावे के छोड़ दे। जब माल हमरा लगे में है तो ट्रांसपोर्ट से लावे के कौन जरूरी? उ हैं? छोटा है ना, ओकरा समझ नहीं मालिकवा के। जखनी मन तखनी उठा लेबै, जखनी मन तखनी बैठा खा दे। देबै। तब उस्ताद जी, हाँ। मालिक के फोन आबै छै, 4 बेर भऽ गेलै। हाँ। उठा लै छै, कहीं कोई जरूरी काम होता है। हाँ हाँ, उठाओ, उठा के देखो क्या बात है। ठीक है। हेलो। हाँ। हाँ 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 साहब, ओ ड्राइवर साहब, हाँ हाँ, वो गाड़ी चलाबै छै, उ तनी आगे बैठल छै। अच्छा ठीक है सर, अभी हम बिजी छी, राखै छी, गाड़ी चलै छै तनी। हाँ हाँ, की कहलियै? ट्रांसपोर्ट से, ट्रांसपोर्ट से भेज दिया ले? हाँ, ट्रांसपोर्ट, ट्रांसपोर्ट से। अच्छा, ओते हम सब जा रहल छी, टेंशन नहीं करू, हम सब बस थोड़ा ही दूर में पहुंचे वाला छी। ठीक है ना कहलियै? हाँ, थोड़ा देर में पहुंच जाइ छी। ठीक है छै, राखै छी। वाह वाह, अरे खलासी हो तो तुम्हारे जैसा। अब देखो उस्ताद। मैं पी रहा हूँ तारी और तुम कर रही है कि गाड़ी चला रहा। अब हम अहाँ के कते सपोर्ट करै छियै, आप समझियो है ना उस्ताद जी? हाँ। अहाँ के तऽ छै अपना सबके साथ थे, तऽ मालिक से की झूठ बोले के, भगवान से भी हम झूठ बोल लेबै अहाँ के कारण। देखो। हाँ। जो भी कुछ होगा दोनों आदमी आपस में मैनेज करेंगे। एकदम मैनेज करेंगे। है ना? हाँ, एकदम। शुक्र मनाओ कि मेरा ब्याह हो गया, नहीं तो हम तुमसे ही ब्याह करता। अच्छा, समझा कोई कि नहीं? बात नहीं उस्ताद जी, ब्याह हो गया तो बीवी तो घर पर है ना? साथ में तो हम ही रहते हैं ना, उसका टेंशन नहीं है मुझे। अरे आज तक के डेट में मैं बहुत सारा माल को लोड किया है ना? हाँ। लेकिन तुम्हारे जैसे माल को मैं कुछ दिन से लोड करके चल रहा है। हम तो अहाँ के लायक छी एकदम, अहाँ के एकदम। गाड़ी के लायक, अहाँ के लायक। पूरा फिटनेस, पूरा फिटनेस। चलू ठीक छै। समझे कि नहीं? मालिक को मैं कहता रहता है कि तनख्वाह जो अरे है बाद उस्ताद में जी, अहाँ के फोन बजै छै, फोनो पर ध्यान दो। दियौ। ध्यान देंगे ना। ए ढोरबा ड्राइवर। ए, कौन है? अरे भाई? है, हम मालिक बाजै छियौ, मालिक। अरे मालिक। अरे उस्ताद जी, मालिक। मालिक। ए, ठीक से उतर मालिक, मालिक। अरे, अरे उठ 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 है, है, मालिक, तुमको जो खलासी में रख है, है, बोले जो ट्रांसपोर्ट से लाने के लिए सामान हैं, सब क्या हुआ ये ड्राइवर अरे खलासी मालिक, दोनों हैं? जाइए जाइ छलियै, ट्रैफिक लागल छलै, जाम जामे ना उस्ताद जी, शॉर्ट रास्ता से निकाले। अभी मैं जाने ही वाला था। हम जाने कुप्पा का मुंह पुला दो, पी के गाड़ी चलबै छलिए। प्रणाम। प्रणाम छौरे जे। हाँ। तोरा कथी लए रखलियौ हैं? कहलियौ 2 टका कमा लेबही हैं? हैं, देखी तऽ ड्राइवर पासी आ छौरी कलासी, एहि दुआरे रखने रहियो जे तारी पी कऽ मतंग रह हैं? एको रत्ती लाज शरम होइ छौ तोरा? मालिक, हाँ मालिक। एक टिप जो है माल गिरा दिया था। झूठ काय बोलता है? फोन कर दूसरा टिप में जाता कि आप आ गए। हाँ। हाँ, आ उस्ताद, गेली। हाँ। नहीं, हमरे ठकै छै। हैं, तू सब पी के जेहने ऊ पिए करते ने तू पिए कर भग लगे। हैं? हम नहीं पीली मालिक। हम तो नहीं खाली पीली। उस्ताद जी के साथ देली। ज्यादा नहीं, एक हाँ। के बोतल। एक के बोतल। हैं, एके हम नहीं बोतल पीली। पी लिया? हाँ। एके बोतल पी लिया? तू तो हमरा नाश कर देबे, हमरा गाड़ियों के लऽ कऽ कहियो डूबेबे। हुजूर, आज तक मैंने अरे किसी हट। को धक्का नहीं अरे मारा। नहीं ठक, हम कोन कर्म केने रही जे तोरा एहन ड्राइवर आ छौरी एहन खलासी रखलो रे बाप अरे रे बाप। मालिक, दिन दुगुना चार चौगुना होते हमरा सबके रखली तऽ अहाँके हुजूर। आशीर्वाद दै छी। हाँ। अरे हुजूर, चारि इससे चौगुना आर पूछिए। किछु नहि हेतै। तू हमर एक दिना गाड़ी के नहीं लऽ कऽ डूबेला तऽ फेर नहीं, रे बाप मालिक। रे बाप। हुजूर, इससे पूछिए कि आज तक मैंने तुमको उल्टाया? नहीं उल्टाया, और कोई आज तक हमरा गाड़ी के हाथों नहीं लगाया। ए छौरी, नहीं तोरा लगाया। लाज शरम आर नाम के चीज नहीं है? आइए, धिया पुता भूखले, हमार घर में इतनी दाना नहीं है, इतनी साग सब्जी नहीं है, की खेते बाल बच्चा? आ यहाँ बुझाए तारी उड़ी पी के निशा में डोल रहल से छी। पूछियौ ना, पूछियौ। कौन है बा? चुप। हमर तऽ दिन घटले आ, अछि। पिए ला पैसा होय? हाँ, आ घर में खर्ची देला पैसा नहीं हो, आ ई छौरी खलासी के रख लेलके हन, बिगड़ के दुनू माटि भेल छै। अरे मालिक, हमरा रखले तऽ कोई सोच समझ के नहीं, हमरा देखते कोई अरे पुलिस मालिक, नहीं ताहि रोकै दुआरे छै। रखलकै जे ई रहते तऽ ओकर साथ देते, 2 टका कमा कऽ हमरा देत। ई भरि दिन गाड़ी लऽ कऽ फिरा रहै छै और फोन पर फोन कऽ रहल छी, फोन पर फोन कऽ रहल छी। हम आशा पैरा तकने छी कि आम एतै तब एतै घर में पैसा कौड़ी जखने देब हम आप खाना फोन पीना केने बनायब। रहिए तखने जे है जाम में ऐ फंसल। देखियौ तऽ जाम छलै, हम सब दोसरा रास्ता से एलियै। तऽ की जाम रहै तऽ तारिये पिए छलही? हैं? तानी वहाँ क्या पी? आ कतऽ ट्रांसपोर्ट वाला हमरा एखन भेज मारैत मारैत हमरा ठीक कऽ देत कि ने? मालिक चेतै से कि ओकरा जुबान दऽ देने रहे ट्रांसपोर्ट वाला के, हमरा ड्राइवर जा रहा है, आपको सामान लाद के ले आएगा। आई छौरी खलासी के जे धऽ देली, बिगड़ के माटि भऽ गेलै। एकटा हुजूर, पैसा गाड़ी के नहि। तक माटि भऽ गेलै। जाएगा। अरे तू गाड़ी भी फंस, चलाबै छ तोर तू भी दुल्हा। फंसबे, हमरा हमरो से बच फंसेबे। जाइए। बुझला कि नहीं? हुजूर, अखनी आपका मर जाएगा। हे, रुक ना। उतरू, चलू पहले। अभी- पैसा लाओ, पैसा लाओ पहले। सब लाओ। पैसा लाओ, पैसा निकालू, पिए ला पैसा रहे आके पैसा निकालू, खाना पीना बनेबे, बच्चा सब भूखले खाने ये या घरे। मुर्गिया, यहाँ से तू गेला हाँ? किया जाइए हम? गेला यहाँ किया से जाइए हम? हम पैसा लेबै, बच्चा सबके खाना खर्चा बनबै के हाँ। छै, ला जल्दी से। खर्चा रात में एबो। रात में भी तर भर चलू दिन मालिक, हम तऽ गाड़ी भूखले लऽ कऽ। रहियै। गाड़ी लऽ कऽ। आँय? मालिक, इंटरफियर नहीं करने का। मैं इंटरफियर नहीं हम ही करने नहीं का। Inter get out. मालिक, अपना तऽ अहाँ पेट काम लऽ भर टेंशन गेल नहि करू। साड़ी से अहाँके, आ हम सब भर दिन भुखले रहियै। भूखे। अरे भूखले बच्चा कौन सब है? कहे मम्मी के बाबू कखन एतौ, कखन एतौ, भूख लागल। एहिमे हमर दोस्त एक तऽ हमरा गाड़ी के ई सर्वनाश कऽ देलक। जहिया सो एकरा हाथ के गाड़ी देलहुँ, बुझियौ जे बैठले है, जतऽ जाइए तते पी कऽ रहि जाइए। हम तऽ कोन जन्मक पाप तें ने केने रही हमरा- जे एहन ड्राइवर आइ छौरी एहन खलासी रखलहुँ। तें अरे हमरा मालिक, घरमे हमरा चर्चा रखे नहि से अहाँके छै। अरे पता चुप है ना? चुप, मुँह बंद करू। हुजूर, केतबो भीड़ हुजूर, भाड़ में गाड़ी गाड़ी पास करा घोड़ा- दै छी। गाड़ी घोड़ा। आ एकरा हटाउ, अहाँ दोसर खलासी बदलू। हम हटबै तऽ बिगड़ के ड्राइवर माटि भए एकरा जाइ। तऽ हटा देबै। अहींके घरवला कोन सतवर्ता अछि? जहियासँ हमरा गाड़ी ई धेलक है तहियासँ बुझू जे हमर खाली नुकसाने पर नुकसान कऽ रहल अछि। अहाँके नुकसान करल, हमर नुकसान नहि होय। एकटा पाइ कौड़ी नहि दैया ई घर में। आप जाओ यहाँ से, जाओ, मैं रात में बुझियौ जे 1.5 महीना से ई गाड़ी चलबैया, 10 टका ई जो कमाओ के देने रहिया सेहो ने, और साँझ के उतरैया लड़खड़ा। भागल हमरा ई। गाड़ी किसका है? ये मेरा है सर। तुम्हारा गाड़ी है? हाँ, सर। चलो इधर, इधर आओ। हमरा ऐसी धक्का गाड़ी चलाते हो? क्या हुआ सर? इसी तरह गाड़ी देखो तो इस अरे विकलांग हम नहीं चला, मेरा ड्राइवर हम धक्का मार के जो टंगड़ी तोड़ दो, विकलांग बना दो बेचारे गरीब को। अरे इतना देर से आवाज लगा रहे थे, रुको रुको रुको, रुकने का नाम ही नहीं ले अरे रहे थे। हम मालिक हैं, ड्राइवर ये है और खलासी है। तू ही है ड्राइवर? हैं? तू ही है ड्राइवर? यौ दरोगा हम साहेब। हुजूर में ड्राइवर। इसी तरह गाड़ी चलाता है रे? दरोगा साहेब, हाँ? भेलैयौ। कहाँ? हाँ? कौन रास्ता में? तुम लोगों को समझाते समझाते मैं थक गया। कितना बार तुम लोगों को मैं समझाता हूँ कि गांव घर में गाड़ी धीरे से चलाओ, बूढ़े हैं, बच्चे हैं, माल है, जाल है, और तुम हमेशा 100 के स्पीड में, 80 के स्पीड में रफ्तार में जाते हो। देखो तो बूढ़े बेचारे को टांग टूट दरोगा गया है। बाबू, दरोगा बाबू यौ, हम रोड किनारे बैठ के मुंह धुए चलिए आ एते स्पीड में एरोप्लेन के तरह आयल आ मारलक ठोकते निकल केना गया ठोकि ई हराम कोरी सरवा। परसू खुना हमरा गांव में एगो बकरी के एनाहिते खूर पीच के भागल, ओहि बकरी के बुझलिए आज तक कतौ नहीं इलाज भेलै, अमेरिका भेजल के इलाज करवाबे ला बकरी के। दरोगा साहब हम अच्छा, कहै आप छलियै अब जे हम ड्राइवर कहाँ रखू। इलाज करबे अब? आप एकरा शांत रहिए कहियो ना। इलाज के खर्चा दिए सारा जुर्माना देना पड़ेगा इसको। ठीक है, गाड़ी में कंट्रोल में चलाता हूँ, दू नंबर पर। सही अरे बात। दरोगा साहब अरे ये गरीब तो पिए हुआ है ए, दू नंबर तुम्हारा ड्राइवर दरोगा पिए हुआ जी, है। वही तो मेरा मना कर मेरा रहे थे। ड्राइवर बहुत अच्छा से गाड़ी चला ये लड़की कौन है? ये लड़की कौन है? अरे अच्छा से चलाया। खलासी छै यौ। खलासी। खलासी छै। देख लिया लड़की को खलासी में तुम रखा है, इसको गियर धराना होगा कहीं धरा देगा। अरे कहीं। हम समझ रहे थे भूखे हैं। हुजूर हुजूर, जहाँ पर बुढ़वा के धक्का लगा तहाँ हैंडल ये पकड़ा हुआ था। Shut up! तुम तो सबसे पहले तुम्हारा मुंह बद बदबू छोड़ कर दियौ रहा है। दरोगा साहब, गोर लगै छी, छोड़ बदबू दियौ। कर रहा है। हुजूर मैं ज्यादा नहीं एकरा पिया छोड़ब है। नहीं। भऽ गेलै। ज्यादा मैं नहीं पिया हमर है। घर वाला छै दरोगा साहब, छोड़ दियौ, दू गोर लगै गिलास छी। घर वाला है तो तुम इसको काहे नहीं समझाता? किसी को तुम मर्डर कर देगा, बड्ड हाँ? समझाबै छियै दरोगा किसी को खून साहब। कर देगा। समझ लो कि बच गया बेचारा का टांग ही टूट गया। देखिए, हम- अगर चला जाता, गाड़ी घोड़ा है, गाड़ी घोड़ा को कुछ हो जाएगा तो फिर दोबारा आ जाएगा। आई हम अगर इंसान टांग के अगर दुनिया से खर्चा चला के जाएगा तो देता फिर है। आएगा दोबारा। नहीं, नहीं, हैं? इसको सोचना चाहिए, शराब पी कर अरे दरोगा स्मोकिंग साहब, करके ड्राइवरी नहीं करना चाहिए। हाँ, फिर भी से तुम तो नहीं ड्राइवरी कर रहे हो। करके ओ हुजूर, गलती माफी मांग लियौ, माफी थक मांग लियौ। जाता है काम करते करते, तो दो गिलास ले लेता है साँझ में। अरे ले लेता है तो गाड़ी चलाने वक्त में नहीं ना ये सब नशा यूज करना चाहिए। तो ही नहीं हाँ? किए हैं। क्या लिखा रहता है? कभी भी तुम गाड़ी अच्छा, चलाते हो तो अच्छा, सुनो, ए, लड़की तुम सदा शांत रहो। क्या लिखा रहता है? कभी भी तुम गाड़ी चलाते हो क्या लिखा था कि पापा जल्दी घर आना? लिखा रहता है कि नहीं? बोर्ड पे लिखा रहता है ना? रास्ता में लिखा रहता है। तुम्हारे घर में बीवी है, बाल है, बच्चे है, अगर तुम्हारे साथ कुछ हो जाएगा तो उसका भरपाई कौन करेगा? तुम जो नशा करके गाड़ी चलाते हो। क्या करेगा, बच्चा सब रोड पर आ जाएगा, बीवी हमारी भीख मांगने लगेगी। तो फिर जब इतना तुम्हारा अकल में तुम्हारा दिमाग है तो फिर मर जेतै दरोगा साहब, मार बाल बच्चा देगा, इसको तो बिलट डर जायत। लगेगा। ए। अरे एहिमे हम इसमें दरोगा हमरा साहब गाड़ी को भी हम खींच कर ले जाएंगे, तुमको भी ले जाएंगे, इसको भी ले जाएंगे, दोनों आ को। हमर हड्डी टूटले हन, कोन हड्डी अरे लगबेबै? तुमको भी जुर्माना देगा, ये देगा जुर्माना ना। दरोगा साहब, जितना- हमर हड्डी टूट ए, दरोगा साहब, हड्डी लगवाबे तुम्हारा ला। प्लास्टर ए, जितना दरोगा दवाई मिले, साहब, सारा खर्च ही देगा। सुनिए ना, कनी कान में सुनिए ना। हाँ बताइए। कुछ ले दे के घूस दे रहा है हाँ? कानून को तुम बदनाम कर रहे हो, घूस देने का मर कोशिश गेलखिन घूस देने मालिक, का मर कोशिश। गेलखिन, छोड़ दियौ। कानून को बदनाम कर रहे हो। कानून को तुम बदनाम कर क्या रहे हो हो। रहा है ये सब? घूस दे रहा है हाँ? दरोगा साहब गलती हो कानून को बदनाम, ऐसा बात तुम बोला खलासी है। उठो खड़ा हो। मालिक को मारना है, तुम खड़ा हो। देखता है। अरे गलती हो अरे मालिक के गाड़ी हम मालिक समझे, तुम्हारा हम गाड़ी तो हम फिर खींच के ले दूसरा चलेंगे। गाड़ी पकड़ लेंगे। चलो थाना में ये गाड़ी गाड़ी लगाओ। रहेगा तो ए ड्राइवर चलो थाना में गाड़ी लगाओ, थाना में गाड़ी, ए लड़की थाना में गाड़ी लगाओ, थाना में गाड़ी लगाओ, चलो। ओके गाड़ी हुजूर, हम लगा अभी दियौ लगा देब थाना थाना में, में गाड़ी। इनका छोड़ दियौ। इसको कैसे छोड़ देंगे? हमर दोनों को बाल जेल बच्चा भूखले मर जाता। मर जाएगा, मर पहले सोचना चाहिए ना। दोनों चलो, माफ कर दीजिए। दोनों चलो। दरोगा बाबू, हाँ। आई हमर जे हड्डी टूटले का खर्चा के देता है? सारा जुर्माना ये भरेगा मालिक, किस लिए है? मालिक भरेगा ना। दोनों को जेल का चक्की दरोगा पीसना पड़ेगा। बाबू। चलो तुम। हाँ। ई जे हमर टांग टूटले हड्डी टूटले का खर्चा के देता है? अरे देगा ना हड्डी के सारा, लगबेता है? जितना दवा बीरो इलाज लगेगा सारा पैसा ही देगा मालिक है ना। हुजूर, हाँ बोलो। ये जो बुढ़वा कहता है हड्डी हड्डी हड्डी, ये हड्डी मतलब ठोकर जखनी लगा था, ये मुंह नहीं धो रहा था। तो क्या कर रहा था बताओ? ये रास्ता पर बैठ करके झाड़ा फिर रहा था। बीचे रास्ता पे बैठल क्या था। झाड़ा फिर रहा था? हाँ दरोगा साहब, मुंह धो के और दतमन फेंक के हमारा झाड़ा लग गया तो ओते हम बैठ रहली, ओते अरे फिरे लगली। तुमको समझना चाहिए, सोचना चाहिए कि सड़क को गंदा नहीं करना चाहिए। सड़क पे तू झाड़ा फिरते हो, बैठना ही नहीं चाहिए, नहीं तो धक्का लगबे करेगा लोग ना। साफ सफाई करता है स्वच्छ गाड़ी भारत मिशन के साई- तरफ से। साई- सब गाड़ी ढंग से किया ने चलावे की मैं ठोक देलक पिछुए से। घर वाला तुम्हारा भी गलती है इसमें। पहले तुम सही रहो, तुमको बाद में देखेंगे पहले इसको। खलासी, ए, इधर आओ, इधर आओ, इधर लाइसेंस दिखाओ, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस? ए, ए, हुजूर इसको लाइसेंस छोड़िए। दिखाओ। लाइसेंस मेरे पास है, मैं दिखाता हूँ जरा। देखो ना खलासी को। दिखाओ लाइसेंस दिखाओ। इसको आप छू नहीं सकते हैं। तो दिखाओ ना लाइसेंस दिखाओ। हैं? लाइसेंस दिखाओ। लाइसेंस? जल्दी दिखाओ। लाइसेंस मैं अभी दिखाता हूँ। अरे चुट्टा ये तुम क्या कर रहे हो? इसको हैं? ठोको। क्या करो, क्या दू तुम दिखा रहे हो? अरे लाइसेंस अंदर बियर वाला में है ना, तो वो नीचा में पढ़ा हूँ मैं। अच्छा। उसी में है। अंडर पैंट में रखे हो? हाँ। इसको रखो रखो, समझ गए तुम्हारे पास लाइसेंस है। हाँ। चलो लाइसेंस है, बाकी गाड़ी तो थाना में जाएगा। चलो चलो थाना में चलेगा। थाना में जाएगा। हाँ चलो। इसका गाड़ी है तो ये न ले कौन जाएगा। न जाएगा तुम भी थाना धक्का में, ना मारो, हम तुम साथ ड्राइवर में हो ना। एक जाएगा। बात बताओ, हैं। मालिक तुमको विश्वास करके ड्राइवर बनाया ना? जी, जी। ड्राइवरी करने के लिए दिया तुमको, गाड़ी दिया, इतना ही 7 लाख 8 लाख का संपत्ति है तुम पर छोड़ दिया भरोसा करके, और तुम जो इसको बुराने के फिरकार में बेचारा गरीब आदमी क्या करेगा बताओ? मंगनी में मार खा गए हम। मुझे बताओ। छोड़ दीजिए हमको, मैं बहुत गरीब आदमी हूँ। छोड़ दिया। गरीब है तो तुम इसी तरह तीन तीन हमारे पास बेटियां हैं तब और सोचो। 2 बेटा है। तब सोचो, तुम कमाते हो, भर दिन ड्राइवरी करते हो, घर में बाल बच्चे भूखे हैं, उसको तुम खाना सही से नहीं खिलाते हो, 3-3 बेटी का शादी कहाँ से करोगे तुम? यही बेटा ना तरस खा के हमको रोजगार दिया। अब बताओ। कि तुम गाड़ी चलाओ मेरा और अब अपना बताओ। जीवन देखो। ऐसी के साथ तुम जो अति धोखेबाजी करते हो, देखो बेचारा रो रहा है, तुमको शर्म आना चाहिए। अब हमरा की होता है? अरे आप शांत रहिए ना। माफी कर दीजिए। आपको हम बोल दिया ना, भरपाई जितना होगा सारा ही देगा। जोर 3-3 गो बेची है घर में, एगो पैसा नहीं खर्चा दैया ई घर में, बुझलिए? बड़ी परेशान करे हथिन, खाली पी के टल रहे हथिन। हे एगो दरोगा पैसा साहब, हम तो हर महीना इनका तनख्वाह देते हैं, साथ में खुराकी भी देते हैं, सो भी पी जाता है, तो हम क्या करेंगे हमरा दरोगा? कहे हथिन कि मालिक नहीं देल पैसा। अब बताइए बुझलिए? कितना झूठ बोल रहा है। बहुत आपसे तो झूठ बोल रहा आपको तो हथिन। ठकिए रहा है, परिवार को भी ठक रहा है, अंधेरा में डाल रहा है। बुझियौ जे 1.5 महीना से जहिया से एकरा गाड़ी चलबै लए देखलहुँ, गरीब आदमी रहे, तरस खा के देख देलहुँ जे गाड़ी चलाए, 2 टका इहो कमाए, 2 टका हमरो देत। एक बुझियौ जे साँझ- 1.5 महीना में हमरा 1.5 करम भऽ गेल। एक साँझ खाइ छी, एक साँझ भूख पड़ै छी बाल बच्चा ला। हजूर इसीलिए बोलो, हमरा हड्डी कौन सा लगबे अरे क्या तुम हड्डी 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 कर रहा है? शांत रहो ना, कुत्ते का हड्डी लगा दूंगा मैं तुम्हें। कुत्ते का? कहियो रोड पर कला झाड़े फिरे छले। हुजूर, हाँ। अब इस बात को यहीं खत्म कर दीजिए। यही नहीं खत्म करेंगे, पहले तो आप सुनो। लोगों ने हमारा यहाँ खोल दिया। ना, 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 मैं माफी चाहता हूँ। नहीं नहीं, ऐसे आइंदा मैं नहीं। ऐसी इधर गलती सुनो, नहीं करूँगा। माफ कर दियो इधर दरोगा साहब, सुनो, माफ कर- हमसे तुम माफी मत मांगो, हाँ। समझा? हमको तुम मत कुछ कहो। जितने भी ड्राइवर साहब गाड़ी चलाते हैं, ड्राइवर जी को बताइए कि कैसे हाँ, ये गाड़ी जल्दी से चलाएंगे माफी मांग और ऐसा लियो, गलती बता कभी दियो। नहीं करेंगे। हाँ, ये दरोगा साहब सही कहता है। जितने भी ड्राइवर भाई हैं उनसे निवेदन है, आग्रह है कि आप जब ये गाड़ी चलावेंगे तो शराब पी कर नहीं चलावेंगे। काहे कि जिंदगी और मौत का सवाल है। ये गाड़ी को सोच समझकर कंट्रोल में ड्राइव कीजिए ताकि आपका भी जिंदगी बचा रहे और रोड पर चलने वाले व्यक्ति का भी, समझे कि नहीं? और इतना ही नहीं, आप लोग कभी भी गांव घर में गाड़ी चलाते हैं तो हाई स्पीड में गाड़ी मत चलाइए, अपने लिमिट में गाड़ी को रखिए और लिमिट में गाड़ी को चलाइए और यातायात नियमों का पालन कीजिए ताकि आप भी दुर्घटना से बचे और जो दुर्घटना में है वो भी बचे, समझे? इसीलिए आप लोगों से कहना है, हाथ जोड़ के विनती करते हैं, जितने भी ड्राइवर भाई हैं गाड़ी लिमिट में चलावे, अपने भी सुरक्षित रहे और अगले को भी सुरक्षित रखे। और हाँ, अहाँ जतबे कमाबै छी अपन परिवार के पालन पोषण करू, नशा में नहीं उड़ाबू, नहीं तो हमरे लेखा अहों सब दर दर भटकबै, जेना हम पैसा बिना तरसैत छली। आओ गाड़ी मालिक से अनुरोध अछि जे पियक्कर ड्राइवर हुए तेकरा अपना गाड़ी पर नहीं राखी आ सोचि समझि कऽ ड्राइवर के राखी, नहीं तो जेहन हमर दुर्दशा भेल तेनाहिते अहूँ सबके दुर्दशा हैत। और एक बात और, रास्ता पेरा में लिखल रहे, जखने गाड़ी अहाँ ड्राइव करै छी तऽ रास्ता में लिखल रहे छै कि पापा जल्दी आना, पापा सुरक्षित रहेंगे तब ना जल्दी आएंगे। इसीलिए चलाते समय बच्चे पर ध्यान रखिए कि हमारा परिवार कैसा है, हमारा परिवार कैसे चलेगा, उस चीज़ को देखते हुए गाड़ी को ड्राइव कीजिए। आपका ज़िंदगी हमेशा सुरक्षित रहेगा और आप भी सुरक्षित रहेंगे। और हाँ, रोड किनारा बैठकर शौच ना करे, अपना शौचालय में ही शौच करे। शौचालय का प्रयोग करे। Silent! I love you, my darling sweetheart. Okay, good night. ए काहे छौरी खलासी? हाँ ड्राइवर साहब, हम यहाँ छी उस्ताद। चलो गाड़ी में, 2 नंबर धराना है हमको। तो दू चलू ना, तो नंबर। हम तो कभी से कहै छी कि चलू, तो किया रुकै छी? चलो चलू। जल्दी। हाँ, चलिए उस्ताद जी, चलिए। अरे चलो जल्दी, हमको 2 नंबर धराना है। हाँ उस्ताद जी, आइए। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।